अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। रूसक राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन आ भारतक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के बीच मुलाकात पर दुनिया भर में चर्चा भ रहल अछि। अमेरिकी मीडिया में पुतिन आ पीएम मोदी के खास मुलाकात पर प्रमुखता देल गेल अछि। एहि संदर्भ में अमेरिकी मीडिया पीएम मोदी आ राष्ट्रपति पुतिन के बीच एहि मुलाकात के भारतक सामरिक जरूरत के पूरा करे के क्षमता के एगो महत्वपूर्ण प्रदर्शनक रूप में पेश कयलक अछि। अमेरिकी मीडिया के अनुसार अमेरिकी भू राजनीतिक दबाव के कारण रूसक राष्ट्रपति के भारतक यात्रा भेल। ओकरा अनुसार पीएम मोदी आ राष्ट्रपति पुतिन के मुलाकात भारत के संतुलनकारी दांव अछि। बिहार के विभिन्न जिला में बुलडोजर एक्शन जारी अछि। अतिक्रमण हटाओल जा रहल अछि। उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी के गृह विभागक जिम्मा लेलाक बाद एक दिस सं कार्रवाई भ रहल अछि त दोसर दिस लोक के असुविधा के सामना करे पड़ रहल अछि। ओतहि शनि दिन एनडीए के हिस्सा रहल केंद्रीय मंत्री आ हम प्रमुख जीतन राम मांझी एकटा पैघ बयान जारी के बुलडोजरक एक्शन के गलत बतौलनि। ओ कहलनि जे सरकारी जमीन पर अतिक्रमण करे वाला के खिलाफ पहिने कार्यवाही होयबाक चाही। शनि दिन पश्चिम बंगालक मुर्शिदाबाद जिला के बेलडांगा में निलंबित टीएमसी विधायक हुमायूं कबीर अयोध्या के विवादित संरचना के मॉडल पर बनल मस्जिदक शिलान्यास केलनि। सुरक्षा के कड़ा व्यवस्था के बीच कबीर मौलवी संग मंच पर पहुंचला आ रिबन काटि के औपचारिक उद्घाटन केलनि। भाजपा सांसद भीम सिंह द्वारा राज्यसभा में पेश एकटा निजी सदस्यक विधेयक पर देशक राजनीति में नव बहस शुरू भ गेल अछि। विधायक में संविधानक प्रस्तावना सं धर्मनिरपेक्ष आ समाजवादी शब्द हटाबे केर आह्वान कयल गेल अछि। सांसद सिंहक तर्क छनि जे एहि शब्द के आपातकालक दौरान बिना लोकतांत्रिक प्रक्रिया के जोड़ल गेल छल आ आब एकरा हटा के संविधान के ओकर मूल स्वरूप में लोकतांत्रिक तरीका सं बहाल करब जरूरी अछि। अमेरिकी सुप्रीम कोर्ट ई फैसला करे पर सहमत भ गेल अछि कि पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के ओ एग्जीक्यूटिव ऑर्डर कानूनी अछि वा नहि, जाहि में अमेरिका में जन्म लेबे केर आधार पर बच्चा के भेटे वाला नागरिकता खत्म करबाक बात कहल गेल अछि। ई व्यवस्था अमेरिका में एक सदी सं बेसी समय सं लागू अछि। अपने के जनतब दऽ दी जे सिन्हुआ न्यूज एजेंसी के रिपोर्टक अनुसार ट्रंप 20 जनवरी के पद संभाले के बाद एक कार्यकारी आदेश जारी कयलथि। एहि में फेडरल एजेंसी के कहल गेल कि 19 फरवरी के बाद जन्म लेवे वाला ओहि बच्चा के नागरिकता नहीं देल जाय जिनक माता पिता में से कियो अमेरिकी नागरिक नहीं अछि आ नहीं स्थानीय निवासी अछि। ट्रंप प्रशासनक तर्क अछि कि संविधान में ओहि बच्चा के नागरिकता नहीं देल जाय जिनकर माता पिता अस्थायी रूप से आयल लोक आ गैर कानूनी रूप से रह रहल लोक होए। पिछला 5 दिन में इंडिगो के 2000 सौ बेसी उड़ान रद्द भेला सं हजारों यात्री प्रभावित भ गेल अछि। एकर आलोक में नागरिक उड्डयन मंत्रालय शनि दिन एयरलाइन के निर्देश देलक कि रवि दिन साँझ धरि रद्द कयल गेल उड़ानक रिफंड प्रक्रिया पूरा क देल जाय। मंत्रालय इहो कहलक जे एयरलाइन केर ई सुनिश्चित करबाक चाही जे अगिला 2 दिन के भीतर यात्री के सामान पहुंचा देल जाय। वंदे भारत स्लीपर ट्रेन में यात्रा करबाक आकांक्षी यात्री सभक सपना एहि मास साकार होयवला अछि। देशक पहिल वंदे भारत स्लीपर ट्रेन राष्ट्रीय राजधानी दिल्ली आ पटना के बीच चलत। उम्मीद अछि जे दिसंबर के अंत तक एकर परिचालन शुरू भ जायत। यात्री के एकर इंतजार बहुत साल सं अछि। बिहार शिक्षा परियोजना समग्र शिक्षा दरभंगा द्वारा संचालित 24 दिवसीय रानी लक्ष्मीबाई आत्मरक्षा प्रशिक्षण कार्यक्रमक समापन कराटे प्रशिक्षक लालटून पासवान द्वारा कयल गेल। प्रशिक्षण प्लस टू उच्च माध्यमिक विद्यालय अकबरपुर, प्लस टू उच्च माध्यमिक विद्यालय सुपौल आ प्लस टू उच्च माध्यमिक विद्यालय कमलपुर पूर्वी बिरौल में आयोजित छल। एहि आयोजित कार्यक्रम में बालिका सबके आत्मरक्षा के लेल संभावित परिस्थिति के हिसाबे आत्मरक्षा के महत्वपूर्ण तकनीक सब सिखाओल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।